दही चूड़ा चिन्नी अचारियो हमरा बड़ नीक लगैया। दही चूड़ा चिन्नी अचारियो हमरा बड़ नीक लगैया। आ जजमान हमरा बजल के हम पूजा करबैया आ जा रहल छी प्रेम से। यौ पंडित जी यौ, यौ पंडित जी यौ। के छी? रुको। ओ अहाँ जजमान जी। हाँ हाँ। की गोर बात लागै छी नीके पंडित जी, रहू, गोर नीके लागै रहू, छी। नीके रहू। कहलहुँ की पंडित जी? हाँ कहू। की बताबू, हमर कनिया हाँ होली से पहले गेलै अपना नैहरा। ओ आ ओहि के परात जे आबो करतै हाँ। से भदवा चढ़ि गेलै ओहि के परात। हैं, से एखन तक नहि आबि पेलै। तऽ कोनो नीक दिन देखियौ ताकि अपना कनिया के हम विदागरी करा के हम लऽ अइयै। देखियौ। कोन एहन दिन नीक रहतै? पहिले पतरा में हम देखब तब पता करब। कनि देखियौ ने अपना पतरा। देख लै छी। देखियौ देखियौ। सब चीज लऽ के चलै की छी। कहै छी, कनिया जे नैहरा में यऽ हमरा बड़ा दिक्कत होइया। अपने से खाना पीना बनबै पड़ैया, चूल्हा चौका अपने से करे पड़ैया। यौ जजमान। हाँ पंडित जी। आइ दिन तऽ बड नीक यऽ अहाँके दिन। अजुका दिन नीक छै? हाँ, अन्हरिया पक्ष ने यौ। हाँ। 4 बजे अहाँके पड़ि जायत बदबा। 4 बजे आइ बदबो चढ़तै? हाँ हाँ चढ़तै ने कना। आइ रौ बा, बुझहक तऽ 4 बजे से पहिले विदागरी करा के लऽ आबि सकै हाँ हाँ आनि सकै छी, नहि तऽ 3 महीना के बादे हैत अहाँके। अखन टाइम कते होइया? अखन टाइम तऽ अहाँके 2:30 बाजल हन। 2:30 बजे? हाँ। यानी कि 2 घंटा समय छै। 2 घंटा समय छै कनिया के विदागरी करा के आनै के। आँय, 2 घंटा में भऽ जेतै? अयौ पंडीजी। हाँ। यौ 2 घंटा में तऽ नहि हेतै यौ। अब हम घर पर जायब, स्नान करब, स्नान केला के बाद कपड़ा सब पहिरबै, उएह में 1.5 घंटा 1 घंटा घिचा यौ, भाइ जजमान, एनाहिते विदा भऽ जाउ ककरो संग कऽ के मोटरसाइकिल से आ सीधे विदा भऽ जाउ। एकदम सही बात कहलियै। नहीं, नहीं। ठीक छै, हम अखन के जाइ ठीक छी। छै, हम जा रहल कोनो छी, जजमान। मोटरसाइकिल वाला के हम पकड़ै छी, हाँ, अपना हाँ, बौआ हाँ, के, आ ओकरा साथे जायब अपने से। ठीक छै, ठीक छै, विदागरी जाउ। करा के लइए आब। हाँ, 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 ठीक छै, जाउ। आहि रौ तोरी के। बुझहक, एक तऽ होली से पहिले हमर कनिया गेलै अपना नैहरा, आ से एखन तक दिन नहि बनै छलै, औजका दिन बढ़िआँ छै। आइ विदागरी करा रे बौआ मंगरुआ रे, ठार ठार। की बात? ठार कहलियौ बौआ। हाँ। तू अपन मोटरसाइकिल लऽ के चल ना कनी हमरा ससुरारि, हमरा कनिया के विदागरी करा के आनि दे। देखा भैया, एखन हमरा पास टाइम नहीं, हम जा रहल छी मार्केट, कुछ सामान लाबे के छै। बुझी, ताहि अरे दुआरे। सामान लए जाइ छी? हाँ, सामान लाबे जा रहल छी झुनझुनापुर। देखी बौआ, हे हे हे, झुनझुनेपुर में तऽ हमर ससुरारियो छै, कनी हमरा कनिया के विदागरी करा के लऽ एतै। बैठियौ। बुझा, तोर कनिया के विदागरी कऽ के लऽ एतै तऽ हम फेर सामान कतऽ रखबै? हे बौआ, आइ आइ के दिन बढ़िया होइ छै, अजुका दिन बनल छै हमरा कनिया के विदागरी कराबै के, आ नहि तऽ 4 बजे के बाद तऽ कोनो गाड़ी भदवा चढ़ि जेतै कोनो अन्हरिया गाड़ी पक्ष। उड़ी कऽ ला ना, ओहिमे लऽ के चलि अइहा कनिया के अब हम विदागरी कऽ के। अखन जायब हम चौक पर, आँय, जाबे चौक पर जाबे 1-1.5 घंटा तऽ एमरे एमरे में हमरा पास भऽ जायत। आ तोहर मोटरसाइकिल छौ, हे कुर्सी भगवान, जायब आधा भैया, घंटा लागत भैया, मोटरसाइकिल अगर हम से। सामान नहीं लऽ के आ पेबै घर तऽ हमरा माय मारबो करतै, तोरा मालूम है ना, राशन पानी के सामान हमरा लाबै तऽ के एना छै। करनो, एगो काज की? करबै, आँय, एमरे से जो हाँ। हमरा कनिया के विदा करा ली है, आ जे सामान लैके हेतौ बाजार में से सामानो लऽ लिहे आ भैया, चलि अइहे। अगर तू जिद करै छह तऽ सबेरे। लाभ जाइए पड़तै। ठीक है जेबही ना? तऽ एना कहिया, हम रास्ता तऽ नहि देखने छियै ओते, फोन रखने रहिया जर में, फोन उन कऽ के पूछैत रहबा केना केना की छै। घंटी लाल हमर ससुर के नाम तोर भेलै। ससुर के नाम भेलै? घंटी लाल। अच्छा अच्छा। बुझलही? हाँ, लोहा वाला गेट हेतौ। अच्छा अच्छा, ठीक आ छै। हे, जेना ओहि गेट के अंदर जबी तब घर है, बुझली, कोठा के घर फोन है। कऽ दिहा, तैयार उआर रहै हम लए। फोन कऽ दै छियै हाँ, ससुर हम के। ओतऽ रुकबै उकबै नहि, कियाकि हमरा सामानो लैके छै ने, राति पड़ि जेतै। तू अपने जेबे करै छै तऽ हमरा जाइ के कोइ जरूरी नहि। उहे ने, 4 गोरा गाड़ी पे 3 गोरा बैठबा तऽ ठीक नहि ने बात। आ दू गाड़ी- सामान नहि हेतौ तोरा ले। उहे बात। ताहि दुआरे जो तू। ठीक है, जो चलै। जो हमरा कनिया के विदागरी करा के नेने आ। भेज देलियै, भेज देलियै मंगरुआ के। जाइ छियै आब हम अपन ससुर के फोन कऽ के कहि दै छियै, तैयार तैयार भऽ कऽ रहतै हमर कनिया। पाहुन अखन फोन केलखिन हँ, अब एते जल्दी में तैयारी। ए घुसकी, घुसकी गए। अहाँ बाबू। एम्हर एम्हर एम्हर। कहली पाहुन फोन केलखिन हँ। हाँ हाँ, आइए बिदागरी करऽ के छै। हाँ, आइ तोहर बिदागरी हेतौ। पाहुन फोन कऽ के कहलखिन कि आइ जे छै से 4 बजे तक जे छै ने दिन छै, ओकरा बाद भदवा चढ़ि जेतै, तऽ फेर 3 महीना के बाद जे छै से बाबू तऽ कुछो ओरियनो परियनो नहि तऽ छै। जल्दी शादी कर ल, पाहुन आबि रहल छौ, तऽ तैयारी कर। ठीक। बुझलियै? तैयारी कर, तैयारी कर। तैयारी। चुनोलाल भैया है न, फंसा देलक हमरा। आँय, कहलक कि हमरा कनिया के बिदागरी कऽ के लऽ आय, आ बुझा ओकर सासुर के हमरा तऽ देखले नहि, कहलकै छल मानि गेल। लोहा वाला फोन कऽ के पूछि लै छियै। हाँ चुनालाल भैया, कहलिया हो तोर सासुर तऽ पहुँच गेलिया, कहलिया अथी रास्ता कनि भुतला रहल छिया। हे देखा तऽ वीडियो कॉलिंग में देखा दै छै, इहे गेट है? आ हे ई दू मंजिली मकान जे देखा रहल छै, ई तोरे ससुर के घर आ की? हो रे बौआ, इएह दू मंजिल मकान छै। जो ना अंदर, अंदर जो। अच्छा ठीक है, ठीक है, हम बात करबाबै छी। के छी? किया गेट खटखटबै छी यौ? अबै छी। के छी? अपने के घंटी लाल जी भेलियै? हँ हँ, हम ही घंटी लाल छी। एक गोटा बात कर भैया, भैया भैया, एगो छै घंटी लाल जी कहै छलाह जे देखो तऽ हिनका चिन्है छियै? ई हमर जमाय छथि। आ ले। आ आनंद रहू, आनंद रहू मेहमान। आ हँ, खूब आनंद रहू। की हाल चाल? अहाँ नहि एलियै? हिनका हिनका संगे विदागरी कऽ देबै। अच्छा अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि। हँ, सब तैयारी भऽ गेल छै, एखन कऽ दै छियै, विदागरी कऽ दै छियै। ठीक छै। आ कहलियनि की जे आगत भागत करे के हेतनि कऽ देथिन। हँ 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 हँ, केना नहि करबै, केना नहि करबै। ओहिके लेल अपने निश्चिन्त रहियौ, निश्चिन्त रहियौ, कऽ देबै। चाय पानी करा देथिन, चाय पानी। हँ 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 हँ, सेहो करा दै छियै, सेहो करा दै छियै। शान्त शान्त रहू। की भेलै? भऽ गेलै, लाउ लाउ। बैसू बैसू बैसू। हँ हँ, भऽ गेलै बात विचार, ठीक है। हमर कनिया कतऽ हौ बौआ, हमर कनिया? ई के छै? हे देखाबै छी, ई देखैयौ तऽ कनि। इएह हमर कनिया भेलै रे। ओ भौजी इहे छै? ए, लिया लिया, बात कऽ ली। गोर लागि ले, गोर लागि ले। आ कहलहुँ कि एते जल्दी कहै छी अहाँ आबै लए, 2-3 दिन के बाद नहि एतियै हम? अरे अखन भदवा पड़े वाला छै, ओहि दुआरे कहलकै हन। अच्छा ठीक छै, हम आबै छी। तऽ सब कुछ ओरिया पोरिया लेलियै, साड़ियो उड़ियो नहि बदलै, नहेबो सोनेबो नहि केलियै कऽ आबि रहल छी। तऽ हम ठीक है, रखै छी। तऽ कहली हमरा पास नहि, नहि, टाइम नहि छै। नहि, बैसू जे नहि। जेना करे, कनि कनि जल्दी करब, जल्दी करब। कनि चाय पानि पी लिअ। जा जा जा, चाय पानी के कोनो जरूर नहि, कनि हमरा हे जाय के छै कन से बाबूजी केना? मार्केट हमरा कनि जाय के छै राशन पानी लाबे ला। अरे अहाँ कुटुम्ब भेलियै, बिना चाह पीने केना चलि जेबै? हम तऽ कहै छलहुँ जे नाश्ता पानी सबटा करितहुँ। देखियौ बाबूजी, हँ। ककरो ओतऽ आबै है तऽ एक आध दू दिन पहिले कहि दे तऽ लोक सब व्यवस्था केने रहे। अखन अहाँ की केने होबै, नहि केने होबै, कोइ नहि ने बुझलक है। हमरा कनि जाय दिया, जल्दी में बाजी में छी हम। आयब देखियौ, दोसर आब दिना तऽ स्वागत भागत करब अचानक हमरा। फोन केलखिन जे आइए के दिन छै। हँ, तब हम कनि मजबूर भऽ गेलहुँ, की करबै। हँ, तैयो तैयो बैसियौ। फटाक से बैसियौ। चाय बना लेलियै आ बैसियौ। बुझियौ। चाह पी लियौ। चाय चढ़ेनहिए चलिए की? हँ, कहलखिन हन बाबू जे आबै वाला छै तऽ कनि चाय चढ़ा दै। अच्छा, तऽ कनि तैयार उआर होल। हँ, तैयार भेल तैयार सब कुछ। बौआ, तैयार छै। एहि टाइम में कपड़ा सब जे छलै से सब सैंत लेले छियै। आ जे बचि गेलै बाबू हौ, ओकरा तू धऽ दिहा ट्रंक अच्छा में। जे बचि गेलै हँ से ठीक है। ट्रंक में धऽ आ कहलियै देबो। बाबू, तू अच्छा से खाना पीना टाइम से खइह। गई, हमर चिंता नहि कर। केना नहि हमरा चिंता लागल रहतै? भाभियो सब नहि है एतऽ, सब बाहर रहै है। आ माय छै नहि छै तोहर परवाह अच्छा करतै। अच्छा, ठीक ठीक छै, ठीक छै। हँ, हमर चिंता तू छोड़ि दे। बाबू, आ अइहा की हमरा हियाँ? हँ गई, एबो एबो, जल्दी कर, समय कनि नहि कनि छै। समय नहि छै, कनि समय जल्दी नहि छै। चल। ठीक है। सामान सब लऽ लेला ना? चल चल, गाड़ी देख। छै, गाड़ी छै। हे। आउ ने, बाहर में गाड़ी छै। गाड़ी जे छै ने, हँ हँ। कनि धीरे धीरे चलायब। भने बिदागरी करवा देलखिन, कियाकि कहै छै कि 4 बजे के बाद आइ भदवा पड़ि जेतै। सतुआ घोर के भोरे के पी लिह, तोरा गैस पेट में बनैत रहै है। अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै। तू ठीक जो। है, चलै हँ, तू छी। अपन जे चीज छूटल है ने, हाँ, जो। से ट्रंक में हमरा धऽ दिह। ठीक ठीक छै, हम धऽ देबो। आबै छै मोर कनिया, हम जाजिम झाड़ै छी, सखी के बिछौना करै छी, आ सखी के थाकल मारल ये तई मोर कनिया, आ तई दुआरे अंगना बहारै छी। हमर कनिया जे नैहरा से एतै तऽ थाकल मारल रहतै, आँय, ताहि दुआरे अंगना घर अपने से कऽ लै छी। एते दिन करबे केलहुँ सब किछु, तऽ अंगना घर हम अपने आइ किया नहि कऽ लेब? आँय, अपन एतै तऽ थाकल मारल रहतै, ताहि दुआरे आराम करतै अपन, आ हम अंगना घर बहारिके ओकर इंतजार कऽ रहल छी, इंतजार कऽ रहल छी। आ बुझक अहर बितलै पहर बितलै आ देखा अखन तक नहि हमरा कनियाके बिदागरी करा के ई छड़ा मंगरुआ आनलक। आँय बुझ समय कते भऽ गेलै देखिए। आइ रौ बा बुझा कहो 5:30 बजि गेलै। आँय आ एखन तक नहि एलै ई छड़ा मंगरुआ लऽ के कनियाके। आ बुझ 1.5-2 घंटा भऽ गेलै। आँय आ से एखन तक नहि एलै। आ हमरा सासुर से मोटरसाइकिल के रास्ता आधा घंटा के छै आ 1.5-2 घंटा कतऽ लगा देलकै। हमरा बुझाइए हमर ससुर बिदागरी करबैमे लेट लगा देने हेतै, ताहि दुआरे एखन तक नहि एलै। एना कर छै अपन ससुरके फोन कऽ कऽ पूछै छै बिदागरी केलकै कि नहि केलकै। ककर फोन एलै? हेलो बाबूजी कहाँ छथिन अपने? कहलहुँ पाहुन कनि आँखि लागि गेल छल, सुतल छलहुँ हँ। हाय सुतल कथी लए छथिन? कहलियनि बेटीके बिदागरी केलखिन। बुझहक हम तऽ कखन ने बिदागरी कऽ देलहुँ। अहाँके दोष आयल छल ने, अहाँसँ जे हम गप केलहुँ तऽ तखने 5 मिनटके बाद हम बिदागरी कऽ देलहुँ। बुझहक तखने बिदागरी केलखिन तऽ अखन तक कहाँ पहुँचलै? कहाँ पहुँचलै हिनकर बेटी? बुझ कतऽ रहि गेलै? आइ रौ बा ई तऽ अंदेशे वाला बात भऽ गेलै बाबूजी। यौ पाहुन कहीं बाजार हाट तऽ नहि चलि गेलै? अहाँके दोस्त जे आयल छल हँ तऽ बजै छलै हँ कि बाजार हाटमे किछु सामान लेबाक अछि, तऽ भऽ सकै छै कि बाजार हाट घूमऽ लागल हेतै। ठीक छनि बाबूजी, ई फोन राखौ तऽ हम ओहि छोड़ाके फोन कऽ कऽ पूछै छियै कतऽ रहि गेलै ई छोड़ा। अरे तोरीके बुझक हमर ससुर कहलकै तखने बिदागरी कऽ देलियै आ देखऽ अखन तक नहि छोड़ा लऽ के एलै हमरा कनियाके एतऽ। एना कर छै ओहि फोन कऽ कऽ पूछै दे कतऽ रहि गेलै। आइ रौ बा बुझक एहि छोड़ाके मोबाइल स्विच ऑफ बतबै है। आइ रौ तोरीके छोड़ाके मोबाइल स्विच ऑफ है, अब केना हम फोन करियै? आब केना पता लगैयै? एना करै छियै अपना ससुरेके हम फोन करै छियै आ कहै छियै किएकि एके गो रास्ता छै हमरा सासुरके। आँय ओहि रास्तासँ हमर ससुर एतै अपना ओतऽ से, एहि रास्तासँ हम जेबै आ देखै छियै आखिर ई कतऽ रहि गेलै। पहिले ससुरके फोन कऽ कऽ पूछि ले। आब ककर फोन आबि गेलै? हेलो यौ पाहुन कथी लए बार बार फोन करै छी? हँ हमरा नींद लागल अइ, कनि सुतऽ दिअ ने। ओ तोरी भला के नहि तऽ खाली हिनका नींदे लागै छै। आँय जे तऽ हमर परिवार आत अखन तक नहि पहुँचल हन ओहिके टेंशन यऽ आ ई सुतिए पर ध्यान देने छथिन। आँय कहलियनि के बाबूजी ई ओम्हर से ई आथिन आ एम्हर से हम आबै छियनि, देखै छियै रास्तामे कोन टिका रुकि गेल हेतै मोटरसाइकिल ओकर पंचर भऽ गेल हेतै तऽ। ठीक छै पाहुन, अहाँ जे छै से ओम्हरसँ आउ आ हमहूँ जे छै से घर दुआर बंद कऽ कऽ आ हमहूँ आबि रहल छी। खाउ खाउ, अरे कोनो बात के डर नहीं। अरे दरभंगा जिला घर है तो कोन बात के डर, घबराउ ने, हम छी ना। अरे हम जब तक अहाँ के साथ रहब तब तक कोई माई के लाल नहीं अहाँ के कुछ कहत। आये भौजी हमरा ई नहीं समझ में आ रहल है कि अहाँ उ नंगरा पे केना एते दिन तक रह गेलिए ये? माय बाबू जतऽ शादी बियाह कऽ दै छै ओते रहे के चाही, बेसी मन नहीं बढ़ावे के चाही। हाँ तऽ मायो बाबू के सोचना चाही कि शादी बियाह एक बार होय है, बेर बेर नहीं। कनि नीक खानदान में नीक बर खोजी, नीक लड़का खोजी, कि ओ केहन है नहीं है। हाँ ओहने नेंगरा से बियाह करा देलक बेमरिया टेमरिया से। की कहै छै बौआ, हमरा घर लके बीमारी है के माय। कहलक अहाँके? माय के माय, ओकरा बारे में अहाँके नहीं मालूम है कोनो चीज ये? हुनका कुछो है नहीं तऽ मालूम केना रहतै? अरे भाई, अगर अहाँ ही बताइयो कोनो चोर अगर कतौ पकड़ाए तऽ कहै कि हम अहाँके घर में से चोरी केली हन? से तऽ नहि कहै। नहीं ना कहै है। कहियो अहाँ ओकरा साथे हॉस्पिटल जेबै, अगर जांच पड़ताल करेबै तऽ नहीं अहाँ ओकरा रिपोर्ट में किडनी फेल, नहीं ब्लड प्रेशर के बीमारी के शिकायत निकलल तऽ हमरो नाम मंगरुआ नहीं। बाबा सिर से छै, उ जिंदा है से अहाँ बुझियो। गे माय, गे माय। किडनी में से शिकायत है ओकरा। एते बीमारी छै? अहाँ केना रहै छै नहीं रहै छै साला कहाँ दुन कहलकै हन। उ बीमारी अगर ओकरा साथे कोई रहतै इंसान तऽ उ बीमारी ओकरो पड़ि सकै छै। जकरा एगो अथी एस्नोफुलिया, एस्नोफुलिया बुझै छियै? एस्नोफुलिया अगर ठंडी महीना में उ ज्यादा पानी तानी गिजत तऽ ओकरा मुँह से खून गिरे लगत, नाक से खून गिरे लगैए। ये बौआ आ ओहि बीमारी से डॉक्टर कोई हटि के रहै ला। अहाँ केना रहै छै नहीं रहै छै साला हमरा समझ में हम तऽ कहै छी भौजी, अहाँ अपना जिन्दगीके बारेमे सोचू। अखन तो किछो नहि भेल। हम तऽ कहै छी ओकरा छोड़ू आ कतहु दोसर ठाम देखियौ, शादी बियाह कऽ लिअ, नीक यौ रहत। बौआ, हमरा से के बियाह शादी आब करते? हम तऽ शादीशुदा छियै। हमरा पते नहि छलै जे एते बीमारी हमरा घर वाला के। बुझियौ, लोक शादी बियाह करे तऽ पूछताछ कऽ के करे है, अहाँ धरपरेमे कऽ लेलियै हैं। अरे हमर बाबू पुति के ने हमरा। ई तऽ तऽ उहे माय बात छेबे भऽ नहि गेलै छलै, धर पर भाय बियाह भौजाइ कनपट्टी सब से छलै। नूर आँय। तऽ अहाँके लड़का तड़का खोजैके कोनो जरूरी नहि। अहाँ कहो कऽ हमरा घरे रहि सकै छियै, कुछो भेल नहि ने ओकरा साथे। आइयो बौआ, अहें कोन तरहके कहियौ। बात? अहें कहियौ तऽ अहाँके घरे हम कई दिन रहबै? 2 दिन, 4 दिन, 5 दिन, फेर तऽ ओही मर्दबा के संगे रह। ए, ओकरा लग फेर कैला रहैके, जब हमर बहू अहाँ बनि जेबै तऽ फेर ओकरा हम सौंपे देबै सारके, मारबै गाँड़ पर लाठी, भगा देबै नेंगरा के। कथी कहलियै? अहाँ हमरा से बियाह करबै? हँ, किया नहि करबै? अहाँ साफ सुथरा छियै ने, अरबे चार नहीं? हाँ, ऐसन कोनो बात नहीं है। हैं? अभी हमरा सबके शादी बाप के अलुआ, देर कर छी, अखन के अखन चलू आ चट मंगनी पट बियाह कऽ लै छी मलदिन में। बुझह कि एक जुग हमर ससुर बिदागरी कऽ देलकै हमरा कनिया के, आ से देखक नहि घर पर पहुँचलै, नहि रास्ता में देख रहल छियै। आखिर कतऽ रहि गेलै? हाँ, ई छौड़ा मंगरुआ देखक तऽ गाड़ी लऽ के गेल छलै आ मोटरसाइकिल से आधा घंटा के रास्ता छै हमरा ससुरारि से। हाँ, आ से देखक आ 1.5 2 घंटा भऽ गेलै आ अखन तक कोनो पता नहि चलि रहल छै। हमहूँ खोजैत खोजैत जे छै परेशान भऽ गेल छी। बिदागरी कखन केलियै आ अखन तक नहि पहुँचलैए। कहू तऽ हम कतऽ कतऽ तकियै? सौँसे एम्हर ताकि लेलियै आ हमरा कतहु नहि भेट रहल छै। आब हम की जवाब देबै? आब की जवाब करबै? तऽ दैये पड़तै हिनका। बाबूजी, की भेलनि? मिललै रास्तामे कतौ? कतऽ भेटतै? कतहु नहि भेटतै पाहुन, कतहु नहि भेटलै यौ। अहि रौ बा, बुझहक ई कहै छथिन 1.5 घंटा 2 घंटा पहिले हम बिदागरी कऽ देलियै। हाँ, ई रास्तोमे एलखिन तऽ रास्तोमे नहि मिललै, नहि हमरा मिललै, नहि हमरा घर पर पहुँचलै। आखिर हिनकर बेटी गेलै तऽ गेलै कतऽ? हाँ। सबटा अहाँके गलती अछि पाहुन, सबटा अहाँके गलती अछि। आइ अहाँके नहि अयबाक चाही यौ, अहाँके नहि अयबाक चाही। अरे अहाँके हम दोष की छल। जाने गेलियै, हम की जाने गेलियै? आँय, से छौड़ाके बिदागरी करै लए देबै तऽ हमर ई छौड़ा हमरा कनियाके लऽ कऽ कतऽ चलि जायत, नहि चलि जायत से नहि जायत। आँय बुझक, हम तऽ सोचलियै कि हम टेम्पूसँ जेबै तऽ टाइम लागि जेतै, आँय, भदवा चढ़ि जेतै, ताहि दुआरे मोटरसाइकिलसँ भेजलियै ओहि छौड़ाके। आँय, यौ आ से देखियौ। पाहुन यौ, एहि दुआरे हमहूँ जे छै जहिना अपने कहलियै, हम झट दऽ तैयारी करबामे लागि गेलियै। हँ, झटपटमे तैयारी के लिए विदा कऽ देलियै, एको रत्ती नहि रोकलियै हम। अच्छा बाबूजी। हँ। नहि रास्तामे मिललनि, नहि हमरा घर पर पहुँचलनि। हाँ, एना करै छियै, एक बेर एहि छौड़ाके घर पर हम जाके देखै छियै, एक बेर ओकरे घर पर जाके देखै छियै। ओकरा कहीं घर छा- पर देखलियै हन नहि अहाँ? नहि, नहि गेलियै हम। तऽ से देखऽ कोन के चीजके चाही। बाजार से ओ कहै छलै बाजार से सामान लेबै आ तकर बाद हम जेबै। आँय एबा तऽ कोन चीजके बाजार से सामान तामान लऽ के ई अपना घर पर तक पहुँच गेल हेतै। भऽ सकै छै, भऽ सकै छै पाहुन, भऽ सकै छै। तऽ ई पाछे से आबू, हम चलै छियै। अहाँ हम चलै छियै। हम पाछा से आबी? हम पाछे से आबू। अच्छा, ठीक छै। हम चलै छियै, देखै। ठीक छै, जाउ जाउ, देखियौ। हे भगवती, हँ, कहुना जे छै से हमर बेटी मिल जाय। पूर्णिमा के चांद से सुनर, पूर्णिमा के चांद से सुनर अहाँ के चेहरा, बड़ नीक लगैया ये सजनी आँखि के खजरा, बड़ नीक लगैया ये सजनी आँखि के खजरा। अहाँ बहुते सुंदर लागै छियै। सच में? कहाँ से मिने कहाँ से बियाह कऽ लेने छली गे दैया, गे दैया, हम तऽ फँसि गेल छली। एक तऽ ओते अहाँ तऽ बेमारी झूठे ला टेंशन लै छली कि हमरा बियाह शादी होतै कि नहि होतै। एक तरीके एहि अंगना में देखै छियै बैसल हाय। के? रे मंगरुआ रे। के है भाई? रे, तोरा बिदागरी कहलियौ करा के हमरा कनिया के निने है आ तू ओतऽ के या की की बात है? माला ताला देख रहल छियै। अरे माला ताला देख रहल छियै, हमरा देह में हाथो नहि लगाबै से हमरा भैंसुर लगबै। है। समझलियै? सनै गेलहुँ अहाँ। कथी से? सनै नहि। गेलहुँ। अरे सही तऽ बाजि रहल है। रे, भैंसुर लगता तोहरा। रे, कथी का भैंसुर रे? हैं? कथी का भैंसुर? कथी का अरे भैंसुर? वह हमर बहू भऽ गेलै। तोहर बहू? हाँ, बियाह कऽ लेलियै एकरा से हम। अरे रौ बा। हाँ, अरे पूजा अहाँ करू। सब बात कहियौ। कथी बुझक? 10 गो बीमारी हो तोरा देह में, 10 गो छौरी मौगी तर जाय छै आँय, आ तब जाके तू हमरा से बियाह कर हमरा धोखा देले बजर खसुआ। नहीं त कथी बुझली तू तू? कहियो कहला था कि हमरा एड्स के बीमारी है? रे हमरा कहिया हमरा एड्स के बीमारी पकड़लक रे? मारबै भरि गाँव के लोक सब कहने घुरे तऽ झूठ बाजतै समय हो। तने गेला हन आँय, तोरा कहलियो हमरा कनिया के विदागरी करा के आने ला के बियाह क के राखे ला घर में। बुझा हम नहि, हम हम तऽ बीमारी खुदे वाला हमरा से पर बियाह रहै केलक। छी। हमरा कते सुंदर चल, से चल। मिल गेल। चलू चल है, चल। कते- कहाँ? घर चल, घर चल। ए? अपना घर चल। जोर देखू ओहि जबरदस्ती छोड़ा के करबा, चक्कर में। ओ। ए, जोर जबरदस्ती करबा अखन ते थाना बोला के बोला के आ रेप केस में हाँ। फंसवा देबा, समझला? रे बुझा भाग करो। जा। भागै छा कि नहि भागै छा? ऐ रौ बा। तुरन्ते अखन रेप केस में फंसवा रे देबा। छोड़ा रे, रे तोरा पर कते विश्वास केलौ, भरोसा केलौ, कहलियै हमरा कनिया के विदागरी करा के आनि देत। आँय, आ से भाई तू की काज कऽ लेले रे भाई? हमरे पीठ पीछे खंजर भोंकि देला तू तऽ। ओ भाई, भलाई के जवाने नहीं यार, एकर जान हम बचा देलियै हाँ। यार, अति बचा देलियै, 10 गो से तू कहै बीमारी छी है। रे सार रे, है? रे तू हमरा हमरा है? कनिया के की है? कहाँ है? कहिया? अरे थोड़ी तो हमरा घर वाला के मारबे तकर फुट्टा। अहि रौ तोरी बहिनी, एहि छौड़ा के मारे छियै तऽ हमरे बहु हमरे कपार फोड़तै। बुझा ई सार देखल तऽ की हमरा कनिया के सिखा पढ़ा देलक आइ। डार्लिंग, क्या कुत्ता बिलाई के बात सुनते हैं? चलिए ना सर। अरे रुकिए ना, मनाएंगे, प्रेम से अरे मनाएंगे, चलिए। इसको कहीं भगाने दीजिए। चलिए निकलिए यहाँ से। अरे अपने चला जाएगा, चलिए। अहि रौ तोरी बहिनी, बुझा हमरे सामने में दोसरा छोरा साथे हमर भऽ गेल सोहाग रात मनबै लए। अहि रे बाप रे बाप, कोन गलती कऽ देलहुँ जे एहि छौड़ा के हम भेजलहुँ बिदागरी करबै लए? आइ कहलियै बिदागरी करा के आनि देती तऽ बियाहे कऽ के राखि लेलकै अपना घरमे। आइ दर्शक बंधु, एहिमे ओहि छौड़ाके गलती नहि, नहि हमरा बहुके गलती छै। गलती सारा सारी हमरामे छै, हमरामे छै। आइ काल्हिके जमाना नहि रहलै केकरो पर विश्वास करैके, केकरो पर भरोसा करैके। अइ देखियौ, छौड़ा पर भरोसा के लिए, विश्वास के लिए कहलियै हमरा कनिया के बिदागरी करा के आनि देतै, से देखियौ बियाहे कऽ के आबि गेलै। आइ आब आइ सब कहियौ तऽ एनामे केकरो केकरो पर विश्वास हेतै? हेतै? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, अगर अपन परिवार यऽ तऽ यहाँ अपने से जाउ, टेम्पू भाड़ा कऽ के अपने से बिदागरी करा के आनि लिअ, नहि तऽ दोसर पर भरोसा करबै, दोसरके कहबै बिदागरी करा के आनि दै लए, तऽ अहिना करत। सारा मंगरुआ केलक हन।